ए ए और रामलाल भैया जाओ कन्हर जाओ कथी रे ए, हम छियै छोटुआ ए हाँ की बात है बाप रे बड़ ढेकरै छै कथी कथी खेलौ भात छलो बुली हाँ पटुआ साग छलो ए राम झुंगनी के तरकारी करने छले तार भौजी बाप रे सर पेटिए लेने हेबा आ तोरा आलू के चक्का आरो तोरी के जय जय भगवत सुन ना भैया करेला के भरुआ ए भरुआ हाँ। आ दही एक छो छले बाप रे तते खेलियो ढकारे छो ए, आ सुन ना हमरो घर में कनी माछ मौस आनने छलै बुझल हाँ खाइ लए तऽ बढ़िए लगल वएह कहलियै कनी की केना ने केना मोन करै छै की आ तऽ कतऽ दोकान दिसन जेबी दोकान दिस जेतऽ तऽ अरे चलक छटुआ अरे तोरा घुठी में बुद्धि छो ए भैया चल सब दिन तेहा खिबै छ आइयो मन बढ़िया पचपचाइ छै मन चल ने एकटा गुटका खेबै कनी अरे गुटखा खेबी ए गुटखा खेने पाप छियै से नहि बुझल छौ ए हम भैया आते ना सब ना तेहा खिबै छ आब कहै छ अखन पाप छै आँय? अपना खा के देखै छै चबबै छ तऽ सब दिन हमही खिएबौ चलन भैया आइए टा खिया दिया चलन चल चल भैया चल एहि दुआरे तऽ हम गुटके खाइ दुआरे तोरा पैसा लेकिन एकटा बात माने हाँ वोट मांगे छै हाँ भैया हम जकरा कहबो वोट दे ले तकरा दिए हाँ तू जकरे कहो भैया तकरे देबो चलो गुटका आ नहीं तो 5-10 हजार कोई दे देते तकरा दे दिए हाँ तो हूँ या तोहर कनियो देबी ना हाँ देबो भैया दुनू हाथे देबो दुनू हाथे चलो चलो बात करे जी एहि दुआरे फायदा दुआरे तऽ हम रामलाल भैया के पैसा पैसा रहै छै ए देखी ने कते ढेकरै छी चल न हो मन सब सबाई हमरा मन होइए छटपटी लागि गेल छै कखन दोकान पर जाइए तोरा एकटा बात कह दे जो हाँ कह ने भैया अखनी से लए कऽ चुनाव तलिक जते खेबी हम खिएबो हाँ लेकिन एकटा बात कहबो हाँ कह ने चुनाव में टका लेबे बुझली हाँ हाँ आ तोरा टका देबो ककरो से गप सप नहीं कए लिए ले भैया ना हम ककरो से करबा तोरा सिवा ककरो से हम गप नहीं करबा आ करै छलियै अगिलो चुनाव में तोरे कहबै एहि समाज में हम जे हक करबै से हेतै। हाँ ए तोरा कम पावर नहीं नहीं ए बाबा राम राम एक भैया। सौ नेता हमरा पछाड़ी पछाड़ी छी हाँ हाँ तो हाँ तो हमहूँ तऽ पछे आ पछे हम तोरा एकटा बात कहबो हाँ, कह ना तोरा से ने जते युवा है तो हाँ सबका हमरा में नाम लिखा हाँ है तो लिखा दो लिखा या। दो चलो अरे 5 टका खर्चे नहीं दे रे हाँ हाँ ए एहन एहन टका तऽ कते खर्चा करने छियै करने छियै हाँ से तऽ केने छै हम से हम देखै नहि छियै आ दारू हम तोरा चाहबो तऽ सब दिना पिया देबो हाँ एक गिलास का हाँ एक एक गिलास के दिया चलो लेकिन वोट हाँ रामलाल जकरा कहते तकरा हाँ जकरे रामलाल भैया तू कहबा ओकरे हम देबै वोट बुझल ने चल चल भैया जल्दी छटपटी तखन तऽ हमरा ले गेल छै अरे भैयारी रे एकरा जते जे जहाँ खेतो दही टा लाबा ना एक राजनिवास लाबा बाप रे बाप पैसा देखै छै हमर रामलाल भैया छै अहाँ टेंशन लै छियै खा के भाग नहीं जा बाप रे बाप 2-4 हजार के खा के भागि जेतै हमर रामलाल भैया हमर रामलाल भैया जे इंसान छै ककरो गाम में देखै अरे एते गोड़ा के ले लिए तऽ देबे ने केलिए एकर बेमानी कए लेबै देखियौ ने दोकानदार केहन बैठ रामलाल भैया अते के खेलकै तऽ देबे ने केलकै तोहर बेमानी करि लै छै कहानी या बैठ हमरा तऽ छटपटी लागि गेल छलै गे। रामलाल भैया हाँ हम नहीं खेबो हम खेना जो खेने छ तू ए तू तऽ पहिनहिए खा लै छह गा सिरमो तर में राखने रह जा गुटका यो अरे हाँ एक बात कहबो हाँ कौन भैया कौन तू कहल के हाँ सुरती सेवन स्वास्थ्य के लिए हानिकारक है तो क्यों खाता है फेंक दे भैया लिखल मात्र जाय खा लीजिए कल से नहीं खेबा फिर किछो हेतौ तो हमार नाम नहीं लगाया खिबै छै तू तऽ तोरे नाम लगा ई गुटका तुटका खेने बहुते खराब चीज छियै हम मोली सौंप फाँकना चलिए तोरा झूठे से कहलियो फेंक देबै हाँ फेंक दे तोरा दोसर चीज कीन देबो हौ नहीं आब आब खोलि देलियै तऽ आब केना फेंक देबै खा लै छियै जेबी में के रख ले अखनी नहीं खो ले आप तू कैसे तरह किए देखी ले चल ना खेबे चल ए ए आ देखै छी छेने छै एवरी दाबी बढ़िया नेता के जीतबा पर हाँ एमरी मालो लिए पड़ते भैया कनी खस्सी के मांस 1 किलो, दारू 2 बोतल। जे नेता देते तकरा वोट देबे आ जे नहीं देते से गेट आउट फ्रॉम here. भीतर में ढुका देबै बरामदा सन हर। नहीं नहीं। वो नहीं खाली रह। अरे अरे नहीं, अरे अरे। ओ चलि जाइ छै, गिन गिन चलि जाइ छै, देखा ना। ज्यादा ही सार का। हमरा ओहि पर थोड़े लगै छै। घूस खोका छी। हाँ। देखै छी, साँझ पड़ि गेलै, मेघ ढनढनाइ छै। आँय, माल जाल के कुट्टी सानी नहि लगल छै। कतऽ गेल छै ई मर्दवा? नहि गेल छै था पता। कखन तो अङ्गना घरमे दुआरि दरवाजा पर नहि रहै छै। की करू आ नहि करू, कपार खोदि के खा गेल छै भगवान। कोन दिन दशा लगल छै हमर? आँय, नहि हम अङ्गना करबै, 2 मुट्ठी घास भूसा आनै लए जेबै कि कुट्टी सानी करबै हमे कि की करबै, कि जरना गोइठा ओरिएबै, साँझमे भनसा करबै? ई मेघ उगल, अथी मेघ जे लगल छै, मेघ ढन ढन करै छै। देखै, चारू कता मेघ लागि गेल छै। आँय ले, कह तऽ कखनी पानि पड़तै नहि पड़तै, ओकरो कोनो ठीक नहि छै। आँय। भौजी, भौजी, कतऽ छियै? के बजै? की भेल बौआ ये? भैया कतऽ यऽ, रामलाल भैया? ले को, ओकरे तऽ अखन ते ओकरे नाम चर्चा लै छलियै। एक दुपहर जे निकलल छै से अखनी तऽ अंगना नहि आयल छै। की कहब? हम एलू भैया के खोजै लए। कथी ले? दोकान में गुटखा चुरोट खेने छाल। 5,000 उधारी भऽ गेल या खेने या, उएह पैसा ले लए आयल पाँच छलै। हजार? हाँ यौ। यहाँ के 5,000 के गुटखा पर राखे यहाँ के दोकान में? हाँ यौ। गई बाबू, मरि गेलियै गई। पैसे नहि दैया तब एलू खोजैत खोजैत। बौआ, एगो बात कहब? कहू। मतलब गलत नहि सोचब। हेतै, कहू। झूठ तूठ नहि ने बाजै? नहि बाजै छी। सच्चे बात साँचे कहै छी। अच्छा लिए चलू तऽ, देखै छियै हमे की करना छै ओ दोकानमे। चलू तऽ ये बौआ। हाँ, चलू। लिए, एकटा बात कहू तऽ बौआ, एना जे खेतै पीतै, उधारी उधारी करना घुरतै दोकान, ओहि दोकान घर के कंगाल बनेतै कि नहि बनेतै? बनेतै, आब आबैया भैया दू एकोटा काम नहि करै छै घरमे। एकटा खर उठा के ओतऽ नहि दै छै। आँ? दू तीन नहि माल आदमी जाल के कुटी सानी करै छै। दू तीन आदमी लऽ के आबैया, कहैया दियौ, देब देब। अपना खाइ छै, दू तीन आदमी ओकरा खिबै छै। दू तीन आदमी से रहैया। एहि ओहि मर्दबा के गरदशा लिखल छै। यहाँ चलू तऽ बौआ ये। चलू। अहाँ देखलियै नहि ओकरा से? नहि देखलू। अच्छा, लिए हम चलू तऽ। दोकान छोड़ि के एलू। यहाँ अपन दोकान पर से? हाँ। दोकान पर से? हाँ। अच्छा, लिए चलू तऽ। ओ रामलाल भैया, गीत गीत सुनाबऽ ने, कोनो एन्जॉय करऽ ने अभी 10 मिनट। अरे खैनी बीड़ी खान की दांत कालो छा, दांत कालो छा, कांची दांत कालो छा, मेरो बिहे भइसक्यो छोरा पालो छा, मेरो बिहा भइसक्यो छोरा कपाली छा। अच्छा, बूढ़ भए गेलौ, नाक लागले छौ? आँय? की भेलौ? नहि, छोरा के बियाह भऽ गेलै, आब तोहर बियाह हेतौ। बुढ़ारी मे लोक बेटा के बियाह करै छै, तू अपने बियाह में लगल छी। आइ कते बियाह करबही? नहि थाकै छी? आँय? अरे तोरी, घास लगेली आ तामस झोंक झाड़ी जी हमरे पर। घास काटे लए गेल छलियै, एको दिना हैया मन मे एको दिना सोचै विचारै छी जहाँ कुटी सानी करि देबै, माल जाल के लगा देबै, एते माल जाल खेतै? आँय? मैंने तुझे भुला दिया, तूने मुझे भुला दिया। गला फाटि जेतौ, बुझली ना? कते मोट के ठोंठ छौ। अरे चल अपना। तोर फुट्टा खाइ के कता ओकर दोकान में से 5-5 हजार के बिल उठेने छी, से के तीर पैसा ना ना। ए, 5,000 तोरे कहाँ से भागल छै? हमर कहने से? आइ ई भुटबा के देखी, पजरा में केहन के बैठल छै। देखी, मुंह केना नहि छै, एकदम से चोर जका। ए, ई कोरा तोरा की केलकौ? ए, ओकरा लाटे लाटे रखने रहै छियै आ खा ओकरा जे खिबै छियै। एकरा कथी लोक लोभ से खिबै छियै? कथी के लोभ अरे, से? हम छियै गाम के मुंह पुरुख आदमी। एवरी दाबी चुनाव में नहीं बेसी कमती में तऽ हम 50,000 टका कमेबै तऽ जनता सबके पालि के नहि रखबै तो देबी टका। अच्छा, ताहि खातिर ओकरा पालै छियै? आ खिबै पिबै छी। ओकरा जे नहि चिन्हतै ने से ओकरा चिन्है लए बाकिए रहै छै। तऽ ओ भुटबा तते तेज छै, ओकरा घूटी घूटी में बुद्धि भरल छै। ए, ई तऽ बुझलियै? ये लक्ष्मी के भगबै छै यार। तू लक्ष्मी नहि हम जाइ छियै, छी तू रामलाल। लक्ष्मण अरे, छियै। बुझलियै? केना केना खे बजै? कते गोरे के खे के ई आब आइ ओकरा लए खेलकै, काल्हि ओकरा लए खेलकै। ई तनंग तनंग करि के पेट भरै छै। तऽ तोहीं तऽ कहै छी पेट भरि जाइ, एकरा नहि छै धान चाउर। धान चाउर रहतै तऽ अपन घरमे रहतै। ओइ अपन घर में रहतियै ना तऽ उठा। ए तोरी का। अतऽ या एगो आदमी देख दिया तऽ या। अरे कहिया खेलियो तोहर रे? कहिया अखन तऽ तोहर खेने कहिया छलियै ने, निकालै हम छी। लिख के अहाँ कहै छलियै हम देखो देब ने। देब देखू। अरे भाई। ओए मुँह ओना कतऽ घुरबै छियै? हैया एते देखू। देखू। हैया देखू छै ने। नाम कथी लिखल छै से पहिने दुकान तोहर बाबू रहै छै दुकान पर। दोकान पर हम रहै छियै, रामलाल लिखल छै, देखै नहि छियै? अहींके देखियौ। नाम रामलाल छै ने? रे रे रे, हमरा तो ही का पढ़ल छी, तू पढ़ल छी जे बुझै छी एकरा नहि पढ़। एहिटा पढ़ल छियै। एकरा पढ़बे दे ने। अरे बुआ रे। हाँ हाँ। देखी तऽ एहिमे एप्पल लाल लिखल छै कि रामलाल? एप्पल लाल लिखल छै ने? हाँ, ये पर लाल लिखल छै। हमर रामलाल नाम छै। हमर बाबू, हमर बाबू नहि बुझै छै इंग्लिश। ए बात करे छै। बात तो ओकर दुकान में अहाँ खाय ये बुआ रामलाल ओकर दुकान में लिखै छलै, खाय ले नहि आबै बुझै छै छै कि नहि तऽ आबै छै? एप्पल लाबै छल कि नहि लाबै छल? कथी कहिए भैया? अहाँ सतर सतर बाजू, बुझलियै ने? अरे भाई झूठ ई छिना तऽ फोल्ड भए गेलै। हमर नाम छै यहाँ रामलाल। चुपचाप बुआ, यहाँ सत सत बात बाजू तऽ खेना खेना छै हाँ कि? खेने छियै हमरा भैया, खेने। ए, खेने छी तऽ खेने छी तऽ लिखला होना चाही ना। रामलाल के सट्टा में एप्पल लाल लिखल सुनू छै। ने, हमर बाबू इंग्लिश नहि बुझै छै। अरे तू तऽ बुझै लिख- छी? हम बुझै छी, हमरा तऽ तू बुझै छी कहलकै। जे स्पेल गलती है। ए, खाय बखत में खा ए, लै छी तोरी। आ अखनी दोकाने वाला से झगड़ा कर छी। उ जे उ अंगना गेलै कहै ले चढ़ के, ओहिना बिना ओहिना तऽ नहि मांगै ले गेलै। के गेल रे अंगना ये? उ हम गेल गेल छलै। छलियै। अहाँ अरे कथी छोड़ा रे, कहू? तोरा पटरी ही के मोल छोड़ा देबो हम। ए ककरा यौ। पटनी के बैल छूटतै ककरा? ए ला कॉपी ला। ए रे, ई तऽ पढ़ल नहि छै। हाँ। ए उ बड़ पढ़ल छै, हम पढ़ल नहि छी, के क्लास पढ़ल? अच्छा अच्छा, पढ़ला आदमी ले चल। हम पाँच। अरे अरे कुलदीप, अरे नहीं आता। अरे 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 5 क्लास में फेल छै। अरे फेल वाली रह गए। भैया की भेल? अरे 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 एकटा बौआ रे। राजनिवास लेलियै से लिख लिख लिअ। चुप न रे। एकटा राजनिवास लेलियै भैया। अरे हल्ला। हम तऽ कहने छलियै नहि एहिमे दै लए देख उधारी ले। अपन भाई के। चुप रह रे, भूस कऽ लेवा छड़ा, चुप रह। अखन तो ओकर फुटा उड़तनी बास लए के खेलको। रह ने, बर्दाश्त करने रे। एहिमे ए पी पी एल ई माने की भेलै? Apple. I L A L लाल माने की भेलै? एप्पल लाल। एप्पल लाल। हमर नाम कथी छै? रामलाल। ई छोड़ा छै ने मारि खाय वाला। नहि भेलै शुरू के अक्षर लिखल तऽ अहीं के लाल तऽ अही में आबै छै ने, लाल जोड़ आबै छै। अपना तऽ सफा चट लाल विद्यार्थी छी, आँय। पढ़ै नहि छी आ घरो वाला के ने बात पतिया छी, एकर पतिया छी। भैया गो सब हम जहिया सामान लै छियै नगद कैश लै छियै। पूछ ले एकरा बाप के। रे काठमांडू में पढ़ै छली तू, कहिया एली रे? हम कहिया एलियै? 1 महीना भेलै एला। तऽ 1 महीना पियला भेलो तऽ गलतीये फलतीये पढ़ल रहियै काठमांडू में। हम नहि लिखने ए, छियै उ बाबू, गलती हमर नहि उ पढ़ल छै। पढ़ना छै। यहाँ देखियौ तऽ बौआ ये कहिया देखियौ कहिया ई लिखल छै एप्पल लाल। हाँ। बुझि गेलियै? आ सब एकरे खाता छियै, देखै छियै सब एकरे खाता छै। अरे, इहो खाता और छै। नाम सही लिखतियै ना, टमाटर लाल तऽ अरे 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 रामलाल। अरे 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 घर वाला के बात तू पतियबही ने। अपना पढ़ल लिखल हमरा छी पता हाँ, है। गप सुन, गप सुन। अपना पढ़ल लिखल छी ने आ घर वाला जे पढ़ल लिखल छै, नाम तोरा ओरिजिनल एठिना नहि लिखल छै। हमर तऽ केना के एगो तू बात गेली? कहू बौआ, एगो सुनू, एकरा एकरा तऽ हम पैसा देबे करब अहाँके खेने ये तऽ। ई सबके दोकान में खेने घुरै छै आ देखै छै केहन के बेईमानी करबै छै। अरे तरी बात- एकरा खब के पीटू तऽ। पहिने जबरदस्ती भैया ये ए भैया हल्ला नहीं करी। देखिए अंतिम में जोड़ के देना छै 4200 रुपया बाकी छै। अरे तऽ 4200 टका बाकी छै तऽ नाम गलती छै। नाम गलती भए गेलै तऽ लिखल रुपया छै तब ने गेलै घर पर तगेदा करे ला। अरे यो छोड़ा भूस कॉलेज छै रे, हमरा चारि ए, बड़ा के छै भूसकल? भूसकल तऽ अहाँ छियै। भैया आओ, हम जाइ छियै। नहि, कतऽ जाइ छी कतऽ? कतऽ? पैसा ई ठिना के जे रे, की चोर पैसा? चोरबा अर्जल सबके खाय, असगरे चोरबा फांसी जा। खाय बखत में एकदम से दादी चलाओ तऽ कहि दे ना, चलो ना। ए, दोसर दिना रुपया दए तू दे। कर, ए, हमर घर वाला के पाछू पाछू आगू पाछू किया करैत रहै अगे छै? मोहिना- सुनियो ना, अरे, नहीं मारियो ना। ए, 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 आँय? दोसर गोड़ा के घर पर, घर वाला पर हाथ छोड़ने महापाप। करिए पाप है। अपना घर पर वाला पर हाथ छोड़ने ते से डबल। हाँ। अरे, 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 अरे। तोड़ दे, तोड़, हाथ अरे, छोड़ महेंद्र दियो ना। महेंद्र काका, एनिया, एनिया, एनिया। अरे। ओना कतऽ? अरे नाम पर ओकर पैसा दिअ चुपचाप। जबरदस्ती दियो। अरे। बताबऽ। रामलाल के सट्टा में तू एप्पल लाल के लिखने छी। सुनू, हमर बाबू नहि बुझै छै इंग्लिश। कतऽ अहाँ बाबू लै ने? छलियै। बाप के हुड़िया। कथी लए ले? पैसा पैसा दे। लाउ ना। कतऽ, कतऽ? ओकर अरे भाई नाम ओरिजिनल नहीं आब लिखल किया जाए। नहीं लिखलकै हम कहै छियौ। कही। उ जे रामलाल लिख देतै तऽ ओकर बाबुओ जेतै तगेदा में, गार्जियन नहि बुझै ताहि दुआरे एप्पल लाल लिखलकै। अगर महेंद्र काका गो हैं? डायरी में जकर ओरिजिनल नाम लिखल रहतै से ने भेलै ए, आदमी ई तोरा पहिने कहना ई बुढ़वा हमर झूठ नाम बाजता। लिखे अपन लाल लिख ले ए, कोई न अरे, पूछते बाहर कोई अरे। डरो के ना ए भाई हम नहीं छलियै। बुझ गेलिया रामलाले भैया ई गप कहना अरे पंचायती पे जेठिया पंचायती बैठा अरे जहिया जहिया हम खेने जे तहिया तहिया ओरिजिनल टका देने छी अरे निया हाँ कहू एतऽ ठड़ा हो ना लिअ। ना ना हमरा अंगना जे हमरा बहरिया से टका मांगे ले तू गेली कथी शर्त पर अहाँ उधारी खेने छलियै हमरा बाबू कहलकै हाँ। रामलाल लग एते उधारी भऽ गेलै 5000 हाँ। गुटका चुरोट के हाँ। ओकर घर जो आ पैसा मांगि के लबिया तोरा खाता में तोरा खाता में कतो रामलाल के नाम लिखल छ रामलाल लिखल छ ए अस्सी सुना ना अहाँ चल चल ये बुआ यहाँ के पैसा दे देलहुँ चल तऽ ओहुना तऽ ए हे चल तऽ नाम- एकटा काम काज नहि करै छी आँ दै छी एक बाल्टीन कहियो माल के पानि पिएला ले जाओ छोड़ ना घर पर जाओ परसुक दिना शरबत नहीं देने रहिए पावन करने रहिए माल जाल का बुझे तोड़ि देबो तोरा थुथुने तोड़ि देबो बुझली चल तऽ तोरा घरमे कोन दशा करै छै हाँ।